जी के इच्छा से हम अपना बेटी ले लड़का हम खोज लेलहुँ। बड़ सुंदर, बड़ बेस बढ़िया छै लड़का, बड़ बढ़िया घर छै ओकर, बड़ बढ़िया लड़को छै, ओकर बोलियो विचार बहुत नीक छै, हमरा बड़ बढ़िया पसंद भऽ गेल। बातो विचार फाइनल कहिए देलिए, कहिए देलिए। कहलकै 2.5 लाख रुपैआ, 1 भरि सोन आ एगो मोटरसाइकिल गाड़ी से मांग केलक। कहलिए ठीक छै, अब की करिए। अरे बेटी के विवाह करनाइ तऽ बहुत जरूरी रहै छै। अरे गार्जियन के नजर में बाल बच्चा बच्चे रहै है, लेकिन गाँव समाज के देखैत हुए अपन बचिया के विवाह कहिए देबै, की करबै। ओना नहि करैके पक्षमे छलहुँ एहि साल, कहलहुँ अगिला साल एकरा कऽ देबै विवाह शादी, किया तऽ एहिबेर मैट्रिकमे है, मैट्रिकके परीक्षा दऽ कऽ आ हमर बचिया पास भऽ जेतै तऽ अगिला साल कऽ दैतियै। लेकिन की करियै, की करियै, जा रहल छी अपना दुनू बेटाके बात ई प्रस्ताव रखबै, कहबै की केना हेतौ कह, शादी विवाहके बात कह। जा रहल छी, बाप रे बाप तबाह भऽ गेलहुँ। हैयौ, हाँ, कहू। एगो बात सुनलिए है? कोन बात? बाबू अहाँके कतऽ गेलक है? कतऽ गेलै से हमरा की पता, हमरा कोनो कहि अहाँके कऽ तऽ जाइ नहि है। पता है, लेकिन हमरा मालूम है कतऽ गेलक है। कतऽ गेलै? अहाँके जे धोछिया बहिन है कुमर ठल्ली, तकरा लड़का देखे ला गेलक है। बुझियौ, आ हमरा कहबो नहि केलक ई बात। अहाँके केना कहत, केना कहत अहाँके? अहाँ कोनो ओकर जनमल छियै? कहले होते छोटका छोटकी के, अहाँके थोड़ी कहत कोनो बात। आ मर्दाबा समझा दै छियौ, उ छौरी के बियाह में 1 रुपया खर्चा कैली तो हम तोरा 13 दासा कर देबो, 13 दासा। चुप रह, हमरा से बतिये तब ने कोनो हम बात करबै। आँय? अच्छा। जब हमरा कहबे नहि केलकै तऽ हम किया कहबै आ किया बतियेबै? चुप रह। तू जाइ छी सट्टी घट्टी करेला बाप लग, हम नहि जाइ छियौ तोरा नाही सट्टी घट्टी करेला। बाबू, टाइ, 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 कथी लए तू बोलै खाना छही? खैला, माथा बाबू, खराब पानी हो तोरा। पीला। ऐं, माथा खराब हो। हमर माथा खराब है, हमरे माथा खराब है। जा दे हमरा, जा दे। आह। आह। के कहाँ गेली गे? की कहै छियै? बाजू। कहलियौ कि हाँ। जे हम जा जा रहलियौ। बौआ। बाबू। बाप रे बाप। कहाँ गेल छल? आ बौआ, घसक घसक बैठे दे। कहाँ गेल छल? थाकि गेलहुँ बौआ रौ, थाकि गेलहुँ। उएह अपन दाइ फोफी नहि है, हाँ, ओकरे लेल लड़का खोजे लए गेल छलहुँ, लड़का खोजे गेल छलहुँ, कतेको गाँव बौएलहुँ, लेकिन जे तब जाकऽ ओ मूसापुरमे हाँ एगो लड़का पसन्द भेल। भाँज पता लगेलहुँ तऽ लड़का पसन्द भेल। लड़का बड़ सुन्दर, बड़ बेस बढ़िआँ, बड़ नीक, घरो दुआरि लड़काके बड़ सुन्दर छलै, जमीनो जथा ठीक छलै। नाक पर तऽ माछी बैसिए नहि दै छलौ बौआ, की कहै छह। केना केना कऽ कऽ लड़काके बाबूके हाथ गोर पकड़ि कऽ बात विचार केलहुँ, तब जाके रिश्ता फाइनल भेलो। अच्छा। बुझी रिश्ता एकदम फाइनल है। तू आब जे दिन गेलक तारीख। लड़का देखे ला तऽ हमरा तो कभी कहल ह आँय जे बौआ एहन दिन एहन राति है? कहलिए की हम बौआ सबके कहिए? कन्ना कहतै, केन्ना कहतै? छटका छटकी के कहले होतै, दुलरा दुलरी पुतहु के कहले होतै। कथी के बाबू हल्ला छै? कहाँ कुछो बौआ, बैस बैस आयला दुनू भाई बड़ सुंदर बढ़िया। अब आबा दुनू भाई के बताइए दै छिया। बैस। कहलिया बौआ, आइ अपन नहि ह फोफी, ओकरे लेल गेल छलिया बौआ लड़का देखे ला। पीछे हट ने, पीछे पीछे। हाँ सुन रहता तब जाइ छी सटि के। मौगी सब तऽ आगे आगे टुपुर टुपुर करे मौगी सबके ज्ञान रहे तब ने एना आगे आगे जाइ छै। बौआ तऽ उएह बौआ लड़का तऽ पसन्द हमरा भऽ गेल, बड़ बढ़िआँ घर ओकर घर दुआरि छलै, बड़ नीक, बोलियो विचार बड़ सुन्दर छलै। दायक के अगर जे ओकरासँ बियाह भऽ जेतै तऽ दाय बहुत खुश रहतऽ, खुश रहतऽ। हाँ तऽ अपने मने जे पल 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 पर केलक हन, आगे आगे केलक हन, तऽ जेना जे होतै से अपने करियन, हमरा एको बेर पुछिए ने तू। हाँ। जा, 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 जा। नहीं, सही बात कहै छियै। बौआ, सही बात कहै छै। ठीके तऽ कहै छौ। तब के तू अपने मने सब चीज कऽ लेलह तऽ अपने मने केना भऽ जेतै? ककरो विचार से केलह? रे एमे विचार के कोन बात है? जा केहन बात बाजै छह तू सब? केना नहि छै विचार के बात? नहि नहि, बड़का बड़की के पूछलखिन, नहि छोटका छोटकी, तऽ केना हेतै? बुझ। हाँ, अहाँके नहि पूछले होत, दुनू ला जान प्राण दैया, नहीं पूछे है छोटका छोटकी। कथी जोर प्राण दै छै? अखन तऽ जे छोटके है कि छोटके है? हाँ, आ बड़का बड़की छप्पर के ऊपर चलि जाए। दाइ। हाँ बाबू। ए गे, कहाँ चलि गेल छलै? हाँ, स्कूल से एलियै हन। स्कूल गेल छलह? हाँ, गोर लगै आ छै। तू निके। कतऽ गेल छलह? हम गेल छलियै। जा जा, तू घर जा, जा जा, हाथ पैर धो के खाना खा गन, जा जा। कोनो बात की सब कोई जमा है? नहीं नहीं, कोनो बात ओ नहीं। एनाहिते छै। जा तू, जा तू अपन काम में रह। ठीक छै बाबू। तू अपन काम में व्यस्त रह। तो वएह कहलियो बौआ से 2.5 लाख रुपया, एक भरि हाँ, चल सोन। चलू एन्ने बैठू। अढ़ाई कतऽ लऽ जाइ छै? आ 10 लाख बतिया दियौ सुनाबै ने है। लागै छै दस अपील लाख भेले अढ़ाई जाइ लाख छै। सुनाबै है। है ये ना जपा दे छी चपा चपा। 2.5 लाख रुपया लगतै चाहे 5 लाख रुपया लगतै, ओहिमे हम साझीदार नहि बनबो, बुझलखिन? ओइसे हमरा सबके हाँ। मतलब नहीं है। जहाँ से मन हो तहाँ से लाओ पैसा आ बेटी के विवाह करो। है हमरा कोनो तऽ की मतलब चाहे जाइ छ तू सब? की चाहे जाइ छ? हमर बेटी कुमार बार रहत रे? हैं, कुमारे छोड़ दू अपना बेटी के? हमरे घर वाला के भरोसे पैदा कलखिन रे बेटी से कहथिन ना। बाबू रे रे बड़का बहू के समझा ले। चैता हमरा पर केना बाजे हो? बाप रे, बहू के समझा लेते। ठीके कहै हमर बहू। हमहूँ सब नहि देबनि खर्चा, हमहूँ सब नहि जा देबनि। जा जा। हाँ। विचार से नहि केलहक ते हम नहि देबो, एक रुपया नहि बाबू देबो। कैला घर में तऽ काहे खिटखिट होइ है? की बात है? देखी दाइ, केहन बात बाजे जा जा है कन ई बड़का छोटकी। हाँ, ठीके कहै छौ। देखी केहन बात बाजे जा जा है। के? हाँ। तऽ के? अरे तोरा ला हम लड़का एगो खोज के आनलो आ कहलो अपना बेटी के बियाह शादी कऽ के छुआ छन भऽ जाए, आ से देखी आकाश के बोली विचार केहन भऽ गेलै बड़का। अपन जनमेलखिन तऽ अपन करथिन, हमसब नहि करब। है जन्मेलियै तऽ बेटा के नहि जन्मेलियै, बेटिए के जन्मेलियै। आँय, बेटे के, बेटिए के जन्मेलियै। ये अहाँ सब जनमलखिन तऽ हमरा से तऽ पुछलखिन? है कथी पुछतै? अहाँ सब हमर गार्जियन। ये भौजी गार्जियन। बाजै छियै। ओहो तऽ हमरा कोई कोई कहलक तब हम बुझली कि लड़का देखे ला गेलखिन हँ। केना हेतनि गार्जियन? कोई कोई कहलकै तब? आँय? बेगर गार्जियने के भोज? बेटा नहीं पुतहु के पूछथिन रह, बेटा के तऽ कम से कम पूछथिन रह कि हाँ बउआ, एहन दिन एहन रात हौ, दाइ ला लड़का देखे जाइ छियौ। आँय, एको बार नहीं कहलखिन। आ जब रुपैया लेबे के छन तब बेटा लंगलखिन हँ। देखू कनिया, हम झगड़ा लड़ाई करे ला नहीं चाहे छी। हमहूँ झगड़ा लड़ाई नहीं करे ला देखो, चाहै छी। हम गरीब आदमी छी आ 400 रुपया दिहाड़ी कमाइ छी का, आ ओतने कमाइ छी जे दिन घर में मेंटेन होकर खत्म भऽ जाए पाइ। तऽ भैया एखन हमरा ज्यादा पाइ कौड़ी नहीं है जे हमरा तू पाइ ला कहबो। जानथिन छोटका छोटकी से हम सब नहीं देबै। हम कतऽ से देबै? हम 300 में कतऽ से देबै? जमा छथिन तऽ हमरा अरे तू देबही तू। कथी हम देबै? बोरैया अही सब करै छै हमही अही सब देबै, ला हाँ। बोरैया दुनू प्राणी ला। देख बाबू के देख, बात झगड़ा नहीं लड़ाई नहीं मानबह। कर। झगड़ा लड़ाई तू सब नहीं कर अपना में। आँय? ओ दू वक्त के रोटी देने छै, शुक्र मनाथिन भगवान से कि दे दै छियन ना, ओहो पर आफत भऽ गेल दुनू बाप बेटी के। एहि के मतलब खेनाइयो पर आफत कऽ देबै ना? हाँ। आँय? जब कोई माने मतलब नहीं बेटा पुतोह के। ज्यादा लबर लबर बजबो ना तऽ ठोठी पकड़ का आ चदे बारह कर देबो घर से अंगना। केहन बात हे बजै छै? तोरा भगवान। शरम नहीं आबै है? केहन घर से बात बारह बजै कर छै? देबो हम तू चल। हमरा घर से बाहर कर कथी दे। के शरम? तू कथी के हमरा रे आँय, हमरे जन्मल हमरे सिखेबे तू? नहीं किछु बाजी तऽ कानून की बुझै सिखाबैया छी? कानून। तऽ बेगर बुझल सुझल कऽ लेलखिन काम तऽ केना हेतै? के कऽ देथिन? है तऽ यहाँ जइयौ ने, अहाँ कम कऽ दियौ ने। पुछलो से जाइ छै? पुछलो से कथी जाइ छी? बेटा सब घर में छलखिन, पुतहु के नहि, बेटो सबके पूछि के जेथिन रहै ने। बेटा सब चल खोज दे, चल। चल। खोजने घुरियै। हाँ, चल चल, अपन करतै बुढ़वा, अपन करतै, जहाँ से हेतै तहाँ से कर। चल छोड़। अपना रिश्ता तय कऽ के एलखिन हँ तऽ ई जानथिन, इनकर काम जानतर कहाँ से भीख मांग के करथिन, चंदा लेके करथिन, कुछो लेके करथिन, वैसे हमरा माने होता है। चल चल मर जावा घर से। भैया, कम से कम बाबू के बात तो सुनो। हमरा आबे। हम की बात भैया, सुनबै? हमरा आबऽ पड़लै। की बात सुनबै? हमरा आबऽ पड़लै। आँय? महिला सबके ओकरा गला में जे घैला बान्हि दहक आ पोखरि में डुबा के जाके मारि दह। हाँ हम हे पाइ कौड़ी देबो। भगवान, हे भगवान, केहन बड़का दुश्मन बनि गेलै बहिन के, केहन बड़का दुश्मन भऽ गेलै ई सब। आय। आयो बाबू, हम अते भारी भऽ गेलियै कि अभी एहन दिन देखऽ पड़ि जेतै? अते भारी भऽ गेलियै हम। बाप रे, नेपला लोर नहीं चुआ, नहीं चुआ, एते भारी भऽ गेलियै। जाओ बाप बेटी, जहाँ जाएके तहाँ भीख मांगू, जाओ रोड पर कटोरा ले लिया, चल मर जाओ घर चल। अंगना छोड़ो भागते, एकरा ठोठी पर के बेला नहीं घबरा। तब भागते ई खत्था रहे। तोहर बाप जिंदा हुआ के। भैया, भैया, हाँ भैया, के कर भैया, देख बउआ, हाँ, भैया, घर से बाहर शासन चलाबैया घर में गार्जियन छी आ लू ढंग हेबे नहि करे। अपने मने सब चीज कर ले। गार्जियन बोले से पहले ना इंसान के 10 बार सोचे पड़े कि गार्जियन के रुतबा की होय। चल आइला का ठीक माने। उठा तू, उठा, नहीं कुछ कह एकरा सबके छोड़ दे, नहीं हमरा शादी ब्याह करे के, तू नहीं हमरा चिंता कर, नहीं कर चिंता तू। नहीं बेटी नहीं, तू घबराए कथी ला चाहता है, घबराए कथी ला चाह। जब तक तोहर बाप जीता जीता रहतो तब तक तोरा कोनो तरह के दुख कलेश नहीं हो देतो। अरे जता से हेते तता से हम तोर बियाह शादी करबो। ये सब नहीं कह देते तो नहीं कह देते, घर से बाहर निकाल दो से बस है। लेकिन अपना बेटी का विवाह भीख दुख मांग के हम कहिए लो। हम जा रहे तोरे झरे रहब, हम कतौ नहीं जेब, पहले कह दे छिया। चल जाए चल। केहन भऽ गेलै भैया, भौजी से नहीं जाए, भौजी ते भौजी भैया ते ने। अरे जता हम रहबो तत तोरा रहे पड़तो। भीख दुख मांग के हम तोरा विवाह शादी करबो बड़ी धूमधाम से। की करबी अब एहने भऽ गेलै ई सब, तऽ आब ओकरा से की कऽ सकै। चल चल। सर सर बिल्कुल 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 बिल्कुल, हाँ हाँ पहुँच गए सर, सारे स्टाफ पहुँच चुका है। हाँ चलो हम घर घर पे ही हैं, बस आ रहे हैं सर, तैयार हो रहे हैं। जी बिल्कुल बिल्कुल हो जाएगा सर, काम हो जाएगा, मैंने कह दिया ना, हो जाएगा काम सर। ठीक है सर, जैसा आप चाहेंगे वैसा ही होगा। हाँ हाँ बिल्कुल सर, हाँ बस पहुँच जाएंगे। एक मिनट सर, एक मिनट, हम फोन करते हैं हम आपको 5 मिनट के बाद। हम जी बिल्कुल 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 जी, thank you sir. कक्का, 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 जा की भेल, कथी लए कानै छियै? इधर आउ फोफी, बहिन कथी लए कानै छी दाइ? कक्का कथी लए कानै है? बउआ अपना दिन राति लए कहि रहल छी। अरे कोई नहीं एकर 7 गो बेटा राम के एक गो नहीं काम के से हमरा घर में या 2 2 गो बेटा जे लेलहुँ एक गो सुख के लिए। आब इधर आओ, इधर आओ, बैठो, आब बैठ जाय दे बउआ, नहीं जाय। ना ना बैठा ना, की भेलो आखिर बात की भेला बताबे ना। अरे की बात रात, अरे तू यहाँ सब का कुमार वार घर में बेटी पड़ल रहता है, अब यहाँ शादी नहीं लोग करता है, आए नहीं करते, तू यहाँ सब का न करी। अरे भाई करते किया नहीं? हाँ से ही अपना बेटी खातिर लड़का खोज के एलो। हाँ से खर्चा मांगला दोनों बेटा से, खर्चा कहे हम नहीं देवे तो हम नहीं देवे बियाह में। बियाह में वो खर्चा नहीं देते तो हम कत से करबे, हम कमाए वाला छी। आय केहन ई ढोरबा भैया ओकरा से की है करो की चाहे यार, जे हमर बेटी कुमारे रहे जिंदगी भर। आय नहीं हो कक्का, कुमारे किया रहते? हाँ अरे जरा 2 गो बेटा देन है तो कम देते ने पैसा बहिन के खर्चा में, का दुनू के शादी ब्याह कऽ देलक, कमा खटा के घरो बना देलक, पढ़ाओ लिखा देलक। आ तै खातिर कहलू तो हमरा बाप बेटी के दुनू के धक्का मार के घर से बाहर कऽ देलक। के करके जा जा से तता से भीख दुख मांग के अपन बेटी के बियाह। ओ भीख दुख मांग के बात कह, एहन बात कह हमरा। हे भगवान, केहन समय आबि गेलै जे बाप कमा खटा के मजदूरी में मेहनत कऽ के बाल बच्चा के फसल के पड़ल के, ओहिके बाद कोई घर से तू बाहर निकल जा, हम नहीं जाने छियै। कक्का तू कह हम तो ऑफिस के लिए जाइ छलियै मगर नहीं काना बेटी नहीं कान तू चला तऽ काम कर तो बेटा तू जते करे होते हमर करे जाता नहीं हो बहुत तरीका छै चला चलो तऽ नहीं बउआ अब हम ओकरा आर के ओतऽ नहीं जा जाइ छी अपन भीख दुख मांगि के दुनिया बहुत बड़का है हो भीख दुख दुनिया किया बहुत मांगबा बड़का हैं? छै। समाज नहीं छै हम सब नहीं छियै हम तो तोरे बियादे भेलियै हैं भैया की करते ता भैया दुनू मम्मी तो की करते दुनू भैया जो हमर यहाँ निकल गेले ये बहिन एक नंबर के कसाई देखिए अपन बाबू के बहन के घर से निकाल देलके अरे मौगी तो मौगी बेटो तो कम से कम बाप के कदर बुझते बुझते किया नहीं ओकरा में पंचायती बैठेबै हैं बुझते किया नहीं ओकर सब अथी बलबती चलतै तू गो मौगी तू गाँव के है, ऊ कुछ नहीं बुझे एकर अपन जन्मल भऽ के एना करत तऽ कतऽ भऽ के रहब हम? चला चला हम समझाबै छी चला एना तू और झगड़े करते की कहबा तू झगड़ा करते एते हिम्मत झगड़ा करते हैं ओकरे घर घराड़ी लिखायल छै दुनू के हैं ई जे घर घराड़ी हेते ले अथी बना देलखिन ओकरे ले चल बहुत समस्या है बहुत आगे है अथी तौर तरीका समझाबे के चला तो नहीं कहना झोला भैया झोला भैया हम छी मनसुखा इधर आबा घर में घुसल रहै छै इधर आबा झुलाल भैया की बात घर से बाहर निकल घर में सब बात पूछ लेबहक हाँ की बात बात की बात छै आहो केहन आदमी से पूछब आहो 10 गो बहिन छ तोरा पास से कहा ने ओ, तकरा सब घुमा के तू ही लेली हाँ हाँ की? जाके अपना घर में क्या रखली हम अपना घर में रखिए हाँ हो तोरा बोले ई बात शर्म नहीं लागे छ कथी के शरम लगतै कथी के शरम लगतै रे जादे पंचतिया भऽ गेली तू जादे आबै ला समझाबै ला लिही ओ हम पंचतिया नहीं आने हम तोहर दियाद नहीं कथी के दियाद फरी कथी के याद बनी आय अच्छा हमर निजी मामला में टांग अड़ाबे के तोरा से कोनो अधिकार नहीं है बउआ यौ अधिकार है किया नहीं है अहाँके जरूर है तकलीफ होइ है तऽ अपना हियाँ ले जाओ दू वक्त के रोटी दे देबै खाय ला अपना बुढ़वा हाँ बुढ़वा खा के देबै उ खा के अपना पेट भरतै हाँ देबै मगर ई घर घराड़ी हम अपना नाम लिखवा दै छियै की बजा घर घर तोहर नाम से लिखतौ हाँ घर घराड़ी के आगे नाम तू बना कानै ले छी रे सपना देखै छी तू बड़ माया लागै छै ने अहाँके हाँ। अहाँ अपना दूरा लऽ जाउ कऽ देबै शादी जाउ हम करबे करबै घर में करबे करबै अहाँके कोई टेंशन ना मगर ई घर घराड़ी तोरा दुनू के नहीं छल लिखायल हैं अभियो कक्का के नाम पर छै घराड़ी लऽ के अहाँ शादी कऽ देबै एते ताकत नहि छै लिख देतौ जे माया लागै छै अहाँ अपन बुद्धि ने अपने पास राखू बुझलियै ने घर घराड़ी बौआ के कथी करै ला नहि तू सब कहै छी झगड़ा झाटी तू सब कथी ला करै अहाँ छै घराड़ी लै ला आयब कनी उ सब हमर है। ननद हमर है, तकलीफ अहाँके एकरा ज्यादा हो रहल सबके है। कहै नहि कन भैंस के आगे बिन बजाबे भैंस करे पुगरा कितनो आगरा के समझेबी बुझेबी कुछ नहीं मनसुखा रे। समझे वाला बाबू जे मन मनसुखा ले भैया सही कहै है लो दे दस मनसुखा भैया सही कहै जते घर घर सब तऽ तोहर है ना तो सब हो, टेंशन ना पकड़ द चिंता नहीं मनसुखा भैया के कर नाम पर। अभी हम हाँ, जाइ इएह छियै लगाते ओकरा मुँह में उ, आ, अभी जमीने के हमरा उएह लगाते मुँह में उ। हम लगेबे हम लगेबे जब तू सब यही निकल त की करबे हम बुझियौ। हम लगेबे अच्छा अच्छा कनी ज्यादा छम छम नहीं कर चल गए चल सही में कल के मनसुखा ई जमीन जथा सब बेच के तोरा बढ़िया से धूमधाम से बियाह शादी करबो चला हाँ लग चला रहते अपन रहते अपन जमीन के कागज तैयारी बेटी करो सब नहीं रहले तऽ की कहै बाबू सुनै छियै की कहै छै जमीन ओकरा नाम से कऽ देतै तऽ फेर अपन से रहबै कतऽ अपना सब रोड पर आबि जेबै उएह सुनै छियै की कहै छै सुनै छियै कतौ रहबै अपना सब ओकरा नाम से कऽ देतै तऽ तऽ रोड पर ओना रहै पड़तौ तऽ मनबऽ पड़तै ने बाबू के तऽ अहाँ बोला घुमा के लाखन बाबू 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 चला बाबू जब बेटे नहीं आए जमीन कहाँ बाबू बाबू ओए भैया कहाँ बाबू बाबू तू सब साइड रह जा जमीन जथा ओकरा नाम कऽ देबहक जो आब तऽ हम कतऽ रहबै दुनू प्राणी कतऽ रहबै कतौ रहबै बाबू मनसुखा एहन काज होइ के नहि एगो कागज तैयार कर एगो कागज तैयार कर हम जाइ छियै कोर्ट आ कोर्ट से कागज बनवा लै छियै आ तू जमीन के कागज तैयार कऽ के रख आ तुरंत हमरा नाम पे धरा जमीन ऐ, तुरंत ऐ केना नहि है, होय मनसुखा हम नहीं राखब असीरा असीरा अरे अछैत बेटा रहतै तोरा नाम से जमीन ओ करतै रे। तोरा आ नाम से जमीन बेटा जमीन के बात एले तऽ बेटा आ ओहि समय में कहाँ छलक कहाँ छल कहाँ बुद्धि हेरा गेल छल बाबू जे गलती भेलै से हमरा माफ कऽ दऽ आ हम सब जे घर से बेघर भऽ जेबै आँय दोसरा नाम के नाम से जमीन जे कऽ देबहक तऽ अच्छा तऽ आब जाके पछतावा एलो हाँ चल तू चल थन घर चल गोर लागै छी हाँ। घर चल थन। हे कथी गोर चाची लागे आब नहि गोर लागियो जखन धक्का मारि के भेज देलियै सएह बहु मिल के तखन से कोई तखन नहि कोई से तखन से कोई नहीं छलै दुनू आब कोई घर छोड़ के कहाँ आब दाइ भऽ गेलियै ससुर जी भऽ गेल अहाँके बाबू चलू घर चलू अरे हमरा बहिन के विवाह में जे खर्चा लगतै ओहिमे सब आदमी जे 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 बाबे बाबू, जे लगतै हिस्सा से होतै से देबै हम ए हाँ हम नहि जायब चल घुरि के नहीं, चल चल। नहीं नहीं घर चल थन घर चल थन तोरा सबके पहाड़ लागौ ना हमर बेटी पहाड़ लागौ ना अब हमरा जना हेतै ना हम बियाह कऽ लेब नहीं, नहीं, बियाह कऽ लेब पहाड़ नहीं बेटी के लगतै बाबू, अपन पहाड़ पहाड़ नहीं लगतै दाइ चलू घर कक्का नहीं चल घर चल हमरा सबसे गलती भऽ गेलक चलू घर सुन कहे के ना अब की करबहक अब बेटा जांग पर हेक दे जांग काटि के फेंक देबहक हाँ अब एकरा सबके अकल एलै देर सही सही मगर एलै तऽ सही हाँ देखा भैया अरे दौड़ दुनिया में एगो बाप हा आ एगो बहिन हा 10 गो तऽ है नहीं अरे दू भाई मिल के तू पैसा देबह धूमधाम से शादी हेतै बोपी के हेतै किया नहि आ तू चाहबहक कि हम नहि देबै ई भैया चाहते छोटका कि हम नहि देबै तऽ कतऽसँ तोरा बहिनके शादी बियाह हेतौ कतऽ से हेतौ से कहू जे गलती भेलै मनसुखा मे चीज के जे हम क्षमा मांगे छियौ बुझली आ ई आब बूढ़ नहि बिदरा गलती आदमी पे सोपै छहक जे तोरा चलो कतऽ जेतौ चलो चलो बाबू, चल। चल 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 जा और अथी झगड़ा झांटी नहि करिह जा माफ कऽ दऽ एहि बेर मनसुखा तू कहै छह तें जा रहल छी वापस लेकिन नहि जैतौ ओकरा बोली विचार पर जा एहि हम दुनू के हमरो लेट बोली भए विचार पर नहि जैतौ जा चलू दाइ चलू चल देखलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब कते बड़का हम गलती करै लए जा रहल छलियै आइ जे घरमे कुमार बहिन बैठल छै तकरा विवाहके बारेमे नहि सोचि रहल छियै आँय आ बाबूजी कहलखुन ओहिके बारेमे जे बौआ अपना बचियाके व्यवसाय ठीक कऽ के लेलियै हन ताहिमे सब आदमीके पाइ कौड़ी दिअ पड़तौ आ तब जाकऽ जे हइ बचियाके बियाह करबै आ ताहि दुआरे बापके जे घरसँ ठोठिया निकालि कऽ बाहर कऽ देलियै बेला देलियै सरासरी गलत काज केलियै हम सरासरी गलत काज केलियै ताहि दुआरे कहै श्रोता बन्धु दर्शक बन्धु कि अपने एहन गलती जे हइ भूलोके नहि करब जाहि परिवारमे रहै छी तऽ अपन परिवारोके देखियौ मायोके देखू बहिनोके देखू पूरा परिवारके मिला कऽ चलू जेहन गलती हम केली ओहन गलती भूलोके नहि करू।